बदला लेबै बदला केकरो नहीं छोड़े वाला छी केकरो ना जाइ छी गेट पर आम धऽ के आ पेश देने छी आम ने ने हमरा ढोरबा बुढ़बा से दुश्मनी छै ई पता कोनो ने कोनो बहाना से हमरा लड़ैत रहै छै हाँ, इहे घर छी ओकर इहे घर के दुआरि पर धऽ दै छियै आ तऽ ई ओम झम ओकर धऽ दै छियै ओम झम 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 ई आम धऽ दै छियै आ जखन ती ढोरबा बहुत पता आम खतै तभियो चलि जेतै टंगा बदल फुलबरिया ई बहुत पता कथी छलै समझ ने कथी हमरा से डराया ई कबरी वाली बुढ़िया केकरो से नहीं डराए वाला छै केकरो से नहीं राम सिया के मधुर मिलन में फुलबारी मुस्काए कोयलिया कजरी गाए कोयलिया कजरी गाए कोयलिया कजरी गाए कोयलिया कजरी गाए। बुझक गेल छलै चौक पर चाय पिए लए, आब चाय पी कऽ वापस जा रहलियै हन। खाना के बेर भऽ गेलै, जाइ छी खाना पीना खा कऽ आ दूरा पर जा कऽ सुति रहब। बेटा हमर खाना बनेने होतै, कियाकि हमर पुतहुआ लहिरा चलि गेलै हन ने, ओकर भाइके बियाह रहै वएहमे गेलै हन। हँ, जे काफी दिन भऽ गेलै, काफी दिन भऽ गेलै। हँ, जाइ छी कऽ मालदह आम एतऽ खसल है का घर के मुंह पर। आय एतऽ ना कोनो पेड़ है ना पौधा है, तऽ आम एलै कतऽ से? बुझाइ हमर बेटा जे खरीद के लेलकै हँ ना, से आम एतऽ खसि गेलै हँ। ओहो शर्मा जे अल्हर आदमी है का, अल्हर आदमी है। भने है का भने, पहिले आमे खा लै छी का, आमे खा लै छी का, बादमे खाना खेबै, बादमे खाना खेबै। बुझ भगवान देखियौ। आय अरे तोरी में ई तऽ मालदह आम है का, मालदह आम है। भगवान दै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ देखियौ। हमरा जे किस्मत में लिखल छलै का मालदह आम, ताहि दुआरे बुझियौ रास्तामे भेट गेलै है सूप पक्का। लेकिन ओनाही तो मालदह आम के जे है बाते कुछ और है का, मालदह आम के बाते जुदा है। खा कऽ देखै छियै। ओह महो महो। एहिके साथे चूड़ा जे रहितै तऽ आर थै थै भऽ जैतै, आर थै थै भऽ जैतै। ओह बुझियौ हमरा तऽ बुझियौ पेटे भरि गेलै का, पेटे भरि गेलै। आब खाना खेबै कि नहि खेबै? खा दिअ पहिले मालदह आम। चलू एक दिन लेबै का 2.5 किलो। बाप रे बा, बाबू के खोजत खोजत तब आ जा। बाबू तू कखन लागना हो? तोरा खोजे ला सौंसे गांव गेल छलियै हम। बुझा रे अखने एलियै हन का, हमहूँ गेल छलियै चौक पर चाय पिए ला। बुझलियै? चौक पर चाय पिए ला जाइ छै तऽ कम से कम कहि के जेबहक ने? हैं, आ ई आम कतऽ से लाइन के खेला? शर्मा कहीं के मारबो तें चाट के मुँहे फुला देबो का। आम लबै छै खरीद के चोरा के खाइ छै, हमरा केहन दै छै रे? आँय केना दै छै? केहन बात करै छै बाबू, आम हम कहाँ आनलियै? आम कहाँ आनलियै कीन के घर में? तऽ केकर आम खसल छलै घर अथी टटीला? आँय आम मुँह पर केकर छलै आम खसल? हम की जाने गेलियै ककर आम खसल छलै यौ? आइ ओहनाइयो कोइ फेंक देने रहतै तऽ हमरा तू- सिखा नहि, तू ही आम खाइ गेलै हन चोरा के। बाबू, बाबू हम- देखे नहि बाबू- तोरे आम ओतऽ खसि गेलै। बाबू हम नहि आनलियै आम कीन के तऽ तोरा विश्वास किया नहि होइ छै? कोनो चीज आनै छियै तऽ तोरा से छुपबै छियै? आँय छुपाबै धोबा, छुपाबै धोबा। कैला ककरो फेकल आम खाइ छ? बुझाया की जे फेक गेलै आम बहू के भेजबा लहिरा। तोरा विश्वास नहि होइ छै तऽ खा खा। खाना उना बनि गेलै, खाना खेबह कि नहि खेबह? आँय मन भरि गेल आब। अच्छा मन भरि गेलै ने, तऽ हम जाइ छियै खाइ ले, तू नहि खेबह तऽ। ई, बौआ रे बनुकवा। जा जा, की भेलो बाबू, की भेलो? हे हे हे, जा, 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 जा। बाबू उठल की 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 बाबू की भेलो उठल ए बौआ की भऽ गेलै? केना बुझाय पेट फाड़े दै पेट फाड़े दै बाप रे कहै छलियै हम तोरा आम नहि खा आम नहि खा आइ हम फेकला हम आम खा लेलहुँ ऐं, कोन खा हमरा बुझाय आमे मे आमे खेला ताहि दुआरे आना भेल बौआ बाबू बौआ बाबा के बजा के ला कोना बाबा के बजा के ला हम कतऽ छियै बाबा के कोन बाबा के बजा के आनियै? कोन बाबा के बाप रे बाप ओहि राति मे हम कोन बाबा के हम चिन्है छियै कोन बाबा के जे बजबै ला बाबा उठा ना बाबू उठा ना नहीं कुछ हेता उठा ना नहीं कुछ हेता हैं? नहीं कुछ हेता रे बौआ हैं? रे हाँ। बिल्ली बाबा जे धामी है तकरा बजा के लागा हम घर पर रहते तऽ हमरा घर पर कहाँ रहै छै बेसी काल तैयार होतै साँझ के चलो भाई है वो तोरा की होइ छै से हमरा कह ना डॉक्टर के बजा के आनै छियै मैं के कैंची के नाम खेल बौआ डॉक्टर के बजा के आनियै रे कैंची के नाम खेलिया रे खाइते मातर हमरा जे बुझा पेट फाड़ दे सबसे बड़का गलती तऽ तू केलहक सबसे बड़का गलती केलहक आइ हो तू कतऽ कहाँ से आम उठा के आनि के खा लेलक हे भगवान कतऽ जी हम बाबा के बजबेला कतऽ जी आइ बिलिया बाबा कतऽ मिलतै जाइ छौ तैयो तैयो जाइ छी बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप बाबा बाबा, हमरा बाबू के कथी कहाँ भऽ गेलै कथी कहाँ फेकला हवा आम खेलकै या तखनिए से जे है से पेट पूरा छितनार हाय फेकलावा आम नहीं रहलो ई ई कुबरी बुढ़िया एमे पेस के हाँ तोरा घर के अगाड़ी में रहलो गिरा देने कुबरी बुढ़िया बाप रे, कुबरी बुढ़िया तऽ एक नंबर के हकल रहे बाबा केना हेतै हमर बाबू जिंदा बचतै कि नहि बचतै हाय खेला नहीं बचते है बाबा घोड़ी के राज में क्यों नहीं देखियौ बाबा तेरी कसम। देखियौ हमर बाबू के की भऽ गेलै बाप रे बाप बाबू बाबू हैया आबि गेलै बाबा बाबा आबि गेलै बाबा बाबा कनि बाबा ठीक करू। बचा लिया हाँ तोरा कुछ नहीं होय देबू हाँ बाबा पेट देखियौ फूलल जाइ पेट देखियौ फूलल जाइ राम से रह ए कुबरी बुढ़िया के घीच के हाँ आ एकरे हाथे तोरा ठीक कराब बाबा कनि जल्दी करू ना हमर बाबू के कुछ भऽ जेतै तऽ हम बर्बाद भऽ जेबै बुझाया हम कुबरी बर्बाद बुढ़िया भऽ के जेबै दुश्मनी छलै हमरा से हाँ, पैसा उधार लेने रहलिए तै के दुश्मनी ऐ क्या दुआरे रट्टा क्या चली कर दुआरे तू। क्या दुआरे हमरा कह के खेल अखन क्या जल्दी दुआरे करू बाबा जल्दी करू आय। बाबा हमरा बुझाया आम में पेश का धो दे छल घर के हाँ। ऊपर आ हम आम खा लेली आ से तू हमरा झूठ कहै छलक आइ हम कुछो आनै छै तऽ तोरा नहि दै छियह नहि दै छियह रे बौआ हम की जाने गेलियै रे जे आम में कोनो कनि बाबा साजिश जल्दी करू। है कनि जल्दी आय। हाँ बजाउ ने कोबी बुढ़िया के बाबा कुबरी बुढ़िया के अभी बजाउ छै हाय नहीं रे से हे भगवत मैया रे यार सुगावा हे हे भगवत मैया रे यार सुगावा हे हे माता तारे हम चरण हमें आओ। हाय गोरखनाथ बाबा हाय अरुणी के बुढ़िया भाई हाय बद्री काका हाय बिसलपट्टी के अनिल भगत हाय हाथी होका हे हमरा दादी हे तो ही जनिया हे गोरखनाथ बाबा हाय कलकत्ता से काली भाई हाय पटना से पटन देवी भाई हाय पटन देवी भाई हाय जो घोड़ी के खींच गेला हाय कुबरी के खींच गेला हाय कुबरी के खींच गेला नहीं नहीं छोड़ दे हमरा छोड़ दे हमरा आबि गेलै बाबा बाबू के कहियो ठीक कऽ देतै काथी तोहर रहलू बिगाड़नी कैला तो एकरा ना कहि दिअ मार देबै हम एकरा नहीं छोड़बै तऽ नहीं छोड़बै नहीं छोड़बै तऽ नहीं छोड़बै हाय बिल्ली बाबा के राज में क्यों नगरी नहीं हिला सकी है हम तो केकरो नहीं छोड़बै हमरो नाम छै कमरी वाली बुढ़िया नचा देबू तोरा हम नचा देबो कुछ नहीं कर सकबा तू तो कुछ एकरा ठीक करबी कि नहीं करबी नहीं करबै तऽ नहीं करबै नहीं करबी तो एकरा नहीं ठीक करबै गे गे निमझनिया गे तू कथी बोलै छी कथी बोलै छी तोरा छोड़ देबो हमरा से टक्कर ले ले एक मंत्र में तोरा खींच के आन लेलियो आज तक ले कुबरे वाली बुढ़िया से क्यों नहीं जीता सकल कहिया अब तू कौन खेत के मूली छी हाँ तोरा मालूमे नहीं हो से बिल्ली बाबा इलाका में सबसे नामी गामी है बाबा ए बाबा के जल्दी ठीक करू बाबा नहीं तो हमर बाबू के जाए से कुछ भऽ जेतै तऽ हम सब केना रहबै बोल तो ओकरा ठीक करबी कि नहीं करबी नहीं करबा त नहीं करबा नहीं करबी। नहीं नहीं करबी सबसे तो। बड़का दुश्मनी हमरा एकरा से बहुत पता ढोरबा क्या कथी ला बिगाड़ियो गे सबसे बड़का दुश्मनी बहुत पता ढोरबा से छै कथी तोहर लेने हो कथी के कथी बिगाड़ियो तोरा गे हाँ। एकरा हम मगर तो नहीं छोड़बा तोहर चाउर लेलको कि तोहर धान की तोहर नून से तोरा पैस देलिए एकरा तू कुछ भी कर ले हाँ। मगर हम बकरा नहीं छो दिया वाला। नहीं एकरा छोड़बी ने। ना। देखा दै छी तो केना नहीं बाबा छोड़बी। देखा दियौ, देखा देखा दियौ दै छियै। कन्या के सब बुढ़बा छीन लिया। हाय नहीं रे सहल हे भगवत मैया हरि हरि सुगवा हे भगवत मैया हरि हरि सुगवा हे माता हाय। नचबे हम राजा रे, नचबे, नचा देबो। दिन तो तोरा जरा नाचे तैलिया है तो नचेबै यार। तोरा ठीक नहीं करबी? बाप रे। नहीं करबी ठीक? नहीं करबी? नहीं करबी तो हाय काली भैया, कलकत्ता के काली भैया, ले एकरा दही अपन गुण। बाप रे बाप रे, हाँ, पूरा गुण बाल खींच लिया। बाबा, हमर बाबू बचिया के के। हमर बाबू के ठीक है अब। आय हल्ला नहीं कर। अरे हमरा रहत में आई बुढ़वा के कुछ नहीं होई देबै यार। ठीक कर दियो। बाबा, यहीं पर आशा है, यहीं पर आशा है। निराशा नहीं होई देबा, आशा होता। करू बाबा, जल्दी करू। प्राण निकल जात हमरा, प्राण निकल जात। बाबा, बाबा। हाय कलकत्ता से काली माई, हाय पटना से पटन देवी माई, हाय भागलपुर से भगवती माई, हाय गोरखपुर से गोरखनाथ बाबा, हाय हमर वचन खाली न जरिए, हाय बिसलपट्टी से अनिल भगत, हाय हाजिर होगा, हाय एकर देख के कष्टी दूर करा। बाबू। जो। बाबू, ठीक भेला? ठीक भेल बाबू? हाँ। हाँ, ठीक भऽ गेलै। बाबा, गोर लगै छी बाबा, गोर लगै छी। खुश रह। गोर लगै छी बाबा, गोर लगै छी। हाय गोर नीलार, चार सोमवारी के तोरा हमरा दरवाजा पाके, हमरा मंदिर के गेट पर जाके हाँ। तोरा त मूड़ी ठेका पड़तो, मूड़ी। हाँ, माथा ठेके पड़तै बाबा, हम माथा ठेकबै हम। अरे त तोरा मूड़ी के चिवा जबो। नहीं बाबा, हाँ, जे कहली से बात। एकरा लऽ जाओ बाबा, एकरा लऽ जाओ। की भऽ गेलै? अब नचतै हमरा जरे नचतै। नाच नाच, उमर के के नाच। जो गे जनिया जेहन नाच रे। तेहन फल पेला। नाच रे। जो जा, पागल भऽ कऽ मरि जो, पागल भऽ कऽ मरि जो। बाप रे बाप, जेहन करनी तेहन भरनी। देख लेलियै दर्शक बंधु, हमरा बाबू के की भऽ गेल छलै। आँय, हमरा दुहारि पर जे छलै आम में पेश के कुबरी बुढ़िया धऽ देने छलै आ से हमर बाबू खा लेलकै। आँय, आ कनी एला हमर बाबू के जे है से जाने। अरे एखनो अपना समाज में एहन लोग सब छै, हाकनी डाकनी बरम पिचासनी सब, ये दोसर के धिया पुता के देखे नहीं चाहे, से बेटा के देखे नहीं चाहे, आ ओकरा तेहन तंत्र मंत्र मारलक कि चावल नाल चित कऽ देली। दुश्मनी जे है से निभाबैत रहै छै दुश्मनी। ये तंत्रे मंत्रे सीखने छी तऽ आदमी के भलाई करू लेकिन बुराई नहीं करू, बुझलहुँ? हाँ, आ लेकिन कतौ सामान उमान फेंकल रहे, गिरल रहे तऽ ओ सामान उठा के नहीं खाए। हाँ। नहीं खाए। जेना हम खा लेलियै रास्ता पेड़ा के गिरल सामान। हाँ।